हेलो यूट्यूब फैमिली, अहाँ सबके स्वागत अछि हमर सबके नया ब्लॉगमे। अहाँ सब देखते छियै कि बहुत दिनसँ हमर सबके ब्लॉग नहि आबि रहल छल, तऽ आइ फेर जे छै से हमसब एगो नया ब्लॉगके साथ उपस्थित छी। आ हमसब जे छै से आइ फेर जे छै से मटनके प्रोग्राम छै, माउस भात आइ फेर बनतै। की आकाश, माउस भात बनतै? आ माउस भात जे है से आ हमसब जे छै से जाइ छी लाबै लए। अहाँ सब देख सकै छियै, छै अहाँके बिसाईपट्टीके रोड। आब एतऽसँ हमसब चनपट्टी होइत जे छै से आनन्दपुर सहरा जेबै आ ओतऽ जे छै हमसब से माउस लऽ कऽ आ माउस आ भातके पार्टी करबै। अहाँ सब देख सकै छी। नहि यौ आकाश जी? कुछ दिन से कोनो कारणवश ब्लॉग नहि आबि रहल छल, पहिले अहाँ सब क्षमा करब हमरा सबके। लेकिन आब देखियौ, माइकके दिक्कतके कारण जे छै से नहि शूट कऽ पाबै छियै। एगो माइक लेलाके बाद जे छै से हमसब रेगुलर ब्लॉग हमर सबके आबैत रहत। हमसब पहुँच गेलहुँ हँ, अहाँसब देख सकै छियै, हमसब जे छै से पहुँच गेलहुँ हँ सोलहाचट्टी चौकपर। सोलहाचट्टी चौकेपर जे छै से मेला लगै छै खस्सीके। अहाँसब देख सकै छियै, खस्सीके मीटके मेला लगै छै। लेकिन की छै, ई छै सेंसिटिव चीज छै, तेँ अहाँ सबके नहि देखा सकै छी। सेंसिटिव चीज छै। लेकिन यामा जी कहि रहल छथिन, नहि, ई सब चीज नहि देखाइए। हँ यामा जी, कतेकके प्रोग्राम छै? कतेक लेबै? 2 केजी लेना। 2 केजी? 2 केजीमे 3 आदमी छै, 4 आदमीके भऽ जेतै? हँ, भऽ जेतै 4 आदमीके। चलू, 2 केजी दै छियै। लेकिन एतऽ पहुँचलाके बाद जे छै ने यामा जी, ओन्नी से हल्ला करे लगल, हमरा से लऽ लू, ओ हल्ला करे, हमरा से लऽ लू, इएह चीज हमरा। ओहिमे एक्सपर्ट छथिन हम अथी विकास जी, बहुत एक्सपर्ट छथिन मिलै। मटन लऽ लेने छी। आब चलू, आब घर चलू। आब जल्दी जल्दी जे है से काम के निपटाउ। फेर अथी वाला बात नहि कर। अथी करब, अथी करब। अगर लस्सी पियब तऽ लस्सी पी सकै छी। लस्सी पियब तऽ लस्सी पी सकै। हमेशा नाटक। पहिले की नाटक यौ, की ना? यौ, एमरे भरवा लिया। गैसो भरबे के छै, गैसो भरबे। पता है जगह तो आर पर ना भरा। मसाला सब नहीं लऽ ले ने। कथी ले आब जेबै? हँ, वएह तऽ कहलियै, एहिमे सब मिल लेकिन सब मिल जेतै। मसाला तऽ लऽ लेबै अपना गाँवोमे नहि यौ? नहीं नहीं, लऽ अयली पैसा फिर थोड़ा चुप। इएह दुकान से लेबै? हाँ। हँ, लऽ लू। की सब लेब मसालामे? देखियौ, हम नहि देख रहल छी। मसालामे जे छै से उएह ने लेबै, हल्दी, धनिया, मिरचाइ। हल्दी, धनिया, मिरचाइ, गरम मसाला। देखै छी, जामा जी आ विकास जी गेल हन अंदर मसाला ले लए। चलू, हमसब जे है से मटन लेलाके बाद जे छै से आब निकलि रहल छी। देख सकै छी, निकलि रहल छी। मिलै छी फेर स्टॉप कोनो हॉल्ट पर।